उठा, छलै उठा। था ए डिश मरा गेलै ठामे रुकि गेलै। आ आ तू केना करबे तू जूता पहिने छी पहिले देखी न वहाँ कते पानि है एते पानि है तऽ डूबि जाबे देखै छियै का तक लागल ला धके देखता तू साइकिल रुकबे बाग रे बुढ़बा एहिमे तऽ हमर सैंडलो नहि निमन जगह भीजी चप्पल या या तोर जूता हमर तोर गल एना कर हमर साइकिल के रह दे ओहिने तू एहि पर चढ़ल रह ना हाँ बैठा अले तू हाथ कुकुर का ना तऽ तू बैठल रह, हम ठेल दै छियौ एना वाला हाँ एने वाला ले ले भेला रुक ले हम छोड़िए जाइ छी तऽ छोड़िए ना हाँ हाँ ले ले चल ले चल जो पार भेले फेर घूम बा तो तऽ हैंडलो ने ओहिसँ मारे रे उतर उतर हम नहीं बीच उतर बड़का साइकिल रे अब हम अपन लऽ कऽ अबै छियौ रुके आ यहाँ ने क्या हालत है हम तो बड़ी गाड़ी हो हाँ भाग जो आब हम चल आगे रुकबो जाजू तोरा घरे कह भने सर मारलक हुआ जाजू हम कह भगले हमरा लागे भाग यहाँ नहीं यहाँ रुकी छियो बालू है बालू बा ऐसे में ना वो रोड में आयल थे था पुल्ला में अरे तू मैंने हम तो- चढ़ चुके नहीं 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 टस सक देखी छी कते बालू है गाड़ी ओ रे। तो आप पुल्ला दने कहलो जाए मिस्टेक भऽ गेलो हमरा पूछे कते बना ओही में जाय छलो अभी हाँ देख देखी हमर साइकिलो टस की देख के में भऽ गेल देख छी किनका दम लगाओ ना खैबो नहीं कइले टिफिन में भैया ढौआ नहीं चली रे साहे अपना सबके हाँ। दिने खराब हो आइ तो हाँ सार सरो मारलक एहिले मारलक उ सार फ्यूजर चली भऽ गेल तू ना साइकिल हाँ होमवर्क देने था तोरा वो पीटी सर हाँ गाड़ी आना देखी नी छी साइकिल टसकी हाय लानी कते बालू है, देखी छी हाँ तब तक कहलु नहीं ये महावत आब ओहि में आ जाए कि घुमेबे हाँ एते दूर चले रहे तऽ आब घूमी छै त मार नहीं अब चल चल। अब बहुत से तो करिए पड़तो जा बाप रे बाप सार ए केना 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 कटी देख ना देख देख ना केना कटी अब मालूम हो हाँ, साँझ तक ले घरे पहुँच जेबी ना वो ठिकानो न बुझाइ एने बालू मिलतू तो बुझाइ जाओ नहीं सके तू आबे से भेलो पटक दी दे पा ए भाई रे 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 ओ नकला करै छै आँय आ चल, बुझलियै? उठा जल्दी। हमरा बुझे भऽ गेल बुझलियै सार आब बुझाय साइकिल के उठबऽ पड़तो अपना सब जाय रे आ खैनो नहीं छै दम कुमते हाँ लटुआ जेबै एन रे बाप रे एते बालू है जाय ने काटि लेने खेत में के एको गो नहीं छोड़ने धानो सब में काटि ले घुस घुस के आ उरारी में के तो और काटि लेने घुस घुस के इनको लाज लगित रहे खेत में घास कटित रहे तो जेना अपने बाप के बपौती रहे तेना कटित रहे खेत में घास आ केकरा गाय में कुंवरी फूटित रहे हेगो दैत रहे खेत सब में कोनो लाजे शरम नहीं केकरो देखै छी सब घास काटि लेने है मोहारो पर कोनो घास रह देने है आ घरे हम बात सुनैत रहै छी कि तू काटि काटि के दोसरे कोइके दऽ दै छी दानी बड़का बनै छै हम बड़का दानी छियै कोनो लाज शरम लगी काटैवलाके एते बड़ रहरी भऽ गेलै रहरीमे ई सब घास काटि के लगलै हम अपना गाय गाय भैंसी लागि कथी कटियै कोनो शरमे नहि है आदमी सबके आदमी सब किछु किछु और गाँव घरमे जे मंगमेहर वाला काम करे मंगमेहर वाला अपन काम करैमे कोनो लाज होइ है आदमी सबके सोचऽ चाही ई बात कोन महाकुल है आय वही चोर कहियो तो एहिमे ठीक हो ओहिमे तो बालू हाँ। चलू काल देख छी एमे रोड कते मस्त बना देले है हाँ तो नेता तोर बाबा हो बना देता अरे बाबा हो कह देल तो कोन बहाने आप बात कर देल एकरा सुस्ता ले छी ए कथी सोचते बे जाइबे रे आ मेथो के होमक बेसी देने साइकिल घिचे घिचे अथी में अथी कर देने छी यार तो मारे दे नहीं नहीं मारे दे तू जे घरे वो सुस्ता ले आ बुझली हम अपने चल गलती नहीं सुस्ता चल चल अपने कैसे सुस्ता है अपने कैसे नहीं सुस्ता है बैठे ना रोड निम्ने हो रे रुक ना रे रुक ना रुक ना रे रुक ना रुक ना ए, रुक ना हाँ खाली रुका रुका कथी आय एते दूर से अइले है फेर अइले रुका कथी भेलो रुक ना एगो बात कहै छियो कथी भेल रुका रुक कनिया देखा दे साइकिल छियो साइकिल तोड़ उठा काटल दे के बाप काका के साइकिल ही मारबो करते तो हमरो पापा एहि लगे काम करे जाए बुढ़वा वाला साइकिल टूट गेल है हाँ बोल एनिया तो एगो बात कहै हाँ छियो कोई देखै छियो ओहिन हे वो घंटा हो रे हाँ भंटा अपना गाँव के मौगिया बात है घास कटी अपना सब आब लेट भइए गेलै तो लेकिन मजाक कर लै छै घास चोरा चोरा कऽ ओहिमे धऽ देबै खाओ नहीं लगतै चल मजा आती चल चल चाय पीने खोलि ले आ साइकिले पर धऽ दे अभी कोई नहीं देखै छै कोई हाँ कोई नहीं चल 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 पूरे घास काटि लेलकै, पूरे चौरी के मौगी सब कटैत रहै है। कोनो लाज शरम नहीं लगी है मौगी सबके। घास कटै छी हम आ बहिन चुके गाँव घर में शिकायत होइत रहे, मंगमेहर रे मंगमेहर रे, छौड़ा से लऽ के मर्दावा से लऽ के मौगी से सब हमरे सब बड़ाई करऽ पड़ै है। घास काटि काटि के धऽ दै छी आ घर जबी तऽ दूध खती हमरा घर के आदमी सब हमरे सब दुख दिया पर लागल रही। अब मंगमेहर मंगमेहर कह के अपन काम करे में कहियो लाज भेली केकरो? अंबानी से काम करे है, टाटा बिरला ऐसे काम करे है, हम नहीं काम करू, घर के काम करे तो लाज लगे। काम घर में 2 रुपया कमा के दे माँ। देखो नहीं रे, देखो नहीं, नहीं देखिए यार, नहीं देखिए। एते कह देलियै, आब जाइ छी किनका ओहि पार काटि दिअ दे। जल्दी आ, एक मुठ्ठी और हो गेलै, जल्दी आ जल्दी आ। कह दै छी अपने मात्रे रहरी के पूरा अथी कह दै छी। घास घास के कथी भेलै? अरे बा, घास के लऽ गेलै? घासे गायब भऽ गेलै। घासे गायब भऽ गेलै, के लऽ गेलै घास? भाइ गे, घासे हमर गायब भऽ गेलै, के लेले हो गे? के लऽ गेलै घास? बाहू, एते मेहनत से घास के लिए के लऽ गेलै? घासे गायब भऽ गेल हमर। बंगहक पोती सबके कोड़ी फूटि जाती लखवा वाली सबके। नाना नानी सब मरि जते हमर घास चोरवा वाली के। गे भैया खौकी के चोरैले गे, दऽ दे घास। बेट खौकी के बेटी सब घास चोरा के लगेला। कोनो लाज शरम लगले घंटे के घास चोरवा में? घंटा करी आ लऽ जाए भैया खौकी सब, कोनो बात नहीं, चोरबा दे घंटे के घास चोरा चोरा के। देख की कहियो, देखी ना घास चोरा के लगेला हमर। के हौ के के लगेलो चोरा के? जाने के कोन भैया खौकी रहले, घास कटै छी आ चोरा चोरा के लगेला। एक पांजा के रहली है। ई तू कोन गाय पर छ? ई गाय कहबे करे गांव घर में, कहबे करी। देखी बौआ मुंह समाएर ले मोगियावा नहीं कतू। नहीं गांव घर में कहियो, हम नहीं कहै छ। हम सब कहलियो, हम सब पढ़ल लिखल आदमी, हम तो कहबो भाई के खा लेबो ना मोगियावा कर लेता। त फोन देखो एहन गाय नहीं पर हमरा नहीं निमन लगे। हमरा एहने गाय पर दे, एहने गाय नहीं परबै। कथी भेलो से कह ना पहिले। हमर घास चोरा ले, देखते ले घास कैली है, देखी त घास कैली से माटी ओहने है, आइले घास कैले से घास से पार भ गेल हमर। सही में कटनी रे। तोरा झूठ बाजबू रे, घंटा झूठ बजी है आइ तकला। त घास कटने चला गेलो के केकरो नहीं देखलो? नहीं, हम ओइ में गाड़ी पर से घूम के आमा के दुन पार कर देलकी। अब गाड़ीए के चक्कर में गेला। जा चल बाबा सब, चल बाबा सब के नहीं करना। तो एगो बात कहै रे छौरा सब कोन चला के देखबी छै हमरा ल? हम सब जाइ छियो, हमरा सब भूख लागल। पहिले तू सब हंसी छै? हम सब ओने हंसी छी, ओने स्कूल में मारल के रहते दादा हंसी लागी। ओकरा मारल के त हम हंसी। अरे सुनते है निकन का स्कूल में मारते है तो लोग के हंसी आती कि कोनी आते? ती एकरा मारल के त हमरा हंसी आबै छले। हमरा उ सब तोरा से बेसी त उ हंसी आउ। हंसा गेलै किनका दोस्त दोस्त जरा हंसा जाए। हम बुझै छियै बौआ तोरा सबके चलाकी ओहि में केओ नहीं अभी स्कूल पढ़ के पुला पर माँ सब जाए आ तू सब ओहि में आइले किच किच अबै छै बौआ। चल बौआ पोता सब घरे कहबू, चल तू। घंटा भैया पोखरी है कि ना? पोखरी है तो कभी झाड़ा फिर अइले है। हां झाड़ा लागल छल त फिर अइले। हम तो हम जाइ छला ते हमर घास के लऽ गेल त हम के नहीं पूछ ले, हम सब कहै छी कहले कथी भेलै, तू सब हमरे नाम लगा देलौ। हम बुझै छियौ बौआ, चल घरे आइ तोरा। हमरा भूख लागल। चल ना सुकना के बेटा, तोरा हम देखबी छी घरे, तू चल ना आइ किनका। चल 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 घरे चल। ई सुकने बेटा के कमाल है। है झूठ बोली जा तू। हम बुझै छी आइ, चल ना घरे तू। जाइ छु दोसर पर घास काटि लिअ आ तब तोरा से घर देखबी छु आइ। जाइ दे दोसर घर खेत में भाई पूरे काटि लेलक। मालूम हो भांटा बड़ नीक आदमी रे। ले अगर घासो चोरा के मजाको कर ले देखली आ कहीं चली घरे जाके कहि देबी, कहूं कहीं नहीं देबी। बा उ भैया बड़ निमन रे, कथी कहै छु उ नहीं कहतो बुझली, बड़ निमन की ओकरा गाँव में भले किच ये किचा तो दे। घरे एते बाज किच केने किच किचेने से, लेकिन घरे कहियो नहीं आइल हो। हाँ, आ जानवो नहीं रहै छै तऽ अपना सब कहने छै अब ये घास चोरा लेले, था नहीं लगलिए ने। छो आरि पर कऽ लिअ, बेटखौकी सबके लाज शरम नहीं लगे, हमरे घास चोरी कऽ कऽ के कटी हब। जा हम कहलिए आरि पर तऽ घास झनगर झनगर, ई तऽ झनगर झनगर बालू लगे है, अहू पर के होते बेटखौके सब कटने। लेकिन जे कही ओ दुनू छौड़ा रहले ने, नहीं ओहना करि सके, हम बुझै छी। हँसी रहली होत, किच किच रहली तो अलग बात है, गाँव घरमे ओहनो हमरा सब किच किच अबै। आब कतेकके बातके दिख मानू। ओ छौड़ा सब बड़ बढ़िआँ है, हमरा देखी रहै छियनि तऽ छौड़ा सब बड़ मन पसन्द पड़ैत रहै, बड़ बढ़िआँ है, कतेक क्यूट देखऽमे लगैत रहै है। हमरा तऽ ओहन ओहन आदमी सब बड़ बढ़िआँ लगैत रहै। जल्दी चल, देखी लेट भऽ गेल मालूम बाजार। मौको देने साँझो पड़ि गेल, कभी जेबी घरे? चल। साँझो पड़ि गेल, चल।